आबि गेलै आइ केला देख के बाले गे मोची गे मोची गे गे मोची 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 गे गे मोची गे किया आइ एते मन खुश है? बड मजा आयल आइ केला देख के बड मजा आयल। बड मजा आयल। तू कतऽ गेल छलही? मोची गे मोची गे, हम चौक पर गेल छलिए। चौक पर तोरा पता छौ मोची, छपेला बोला आयल छलै केला देखबै ले। सपेरा? हाँ, आ बिन बजबै छलै ना तू लू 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 लू। आ ओ तखन बाद मोची बहुते झाँप निकाले फेंक जल जल के। हाँ, बिन के धुन पर हम कहै छलियै कतऽ चलि गेलै बौआ आँय? आ हे बहुते गोला छलै, लोक सब भीड़ लागल चौक पर, बड़ नीक लागै छलै। अच्छा। लेकिन मोची आँय? तू कतेक जायके तैयारी कर रहल छी? नवका छाली पहिन लेने छी, आ मोता चोता छे देखै छौ बाल में, कतऽ जेबही? बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे। अपन गाँव? हाँ। किया कहने लगले तू आँय? बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमिया छै। बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमिया छै। बकरी हमर मिमिया छै रे बौआ, मौसा तोहर खिसियाइ छौ। बकरी हमर मिमियाइ छै रे नूनू, मौसा तोहर खिसियाइ छौ। बौआ रे जाइ छियै हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमियाइ छै। बेटा तू किया कानऽ लगले? आ किया कानऽ लगले? कनी दिन भेलै हमरा एला आँय, कही तऽ। किनारे गड किनारे गड अरे मैं मरला के बाद तू हमर देखभाल करे लगला। जे यहाँ जे मैं मरल तो यहाँ जे तू देखभाल करे जा, आ तू जे चल जेबी तो हमर देखभाल के करते? के खाना पीना बना के देते? के कहते जगह जगह बउआ बउआ? हमरा तो कोई अबो नहीं छे। नहीं कहना बेटा, नहीं कहना। कब तक हम रहबै तो हमरा तऽ जाय पड़तै ने, कियाकि हमरो घर दुआर छै, पर परिवार छै। ओ सब छोड़ि कऽ सब दिनके खातिर तऽ हम नहि रहि सकै छी। और तू कहने छै किया, तोहर बाबूजी छथुन ने, ओ तोहर नीकसँ ख्याल रखथुन, बुझलह? माँ और बाप दुनूके प्यार देथिन, कियाकि ओ समझि गेल छथिन कि माँ बिना एक बच्चा ने ठुगर भऽ जाइ है। ताहि दुआरे हुनको समझदारीसँ काज लै पड़तै। नहि काना बेटा, नहि काना तू। और तोहर बाबूजी कतऽ छथुन? आँय देखी तऽ, कहलियै हम जेबै अङ्गनामे, छथिन ने? नहि अपने मत का चौके पर ले हुआ अकेला देखे कर। चौके पर? हाँ। अच्छा जा, बाबूजी के बोले नहीं आब, ठीक छै? बाबू के? हाँ। तो देख जा, हम बजे ना आबै छियो। जल्दी तुरंते हम गेलियो, तुरंते एलियो। हाँ बेटा, जल्दी बुझला? आबियो, ठीक छै? हाँ, हम चले छो। जा। हे भगवान, सही में लोग सब कहै छै कि जते सुंदर से माय अपन बाल बच्चा के परवरिश करे छै, ओते सुंदर से बाप कहाँ से कर पेते। औरत के काम औरते जाने छै और मर्द के काम मर्द। औरत के काम जे कोई कहते कि मर्द हम कर लेबै, ओ कखनो नहि भऽ सकैए, कखनो नहि। मन तऽ हमरो नहि करै छै कि छोड़ि कऽ जाउ ओतऽसँ, लेकिन की करू, जाय तऽ पड़तै। और हमरा तऽ ई नहि समझमे अबै है कि हमरा गेलाके बाद पता नहि हमर बहिन पुत केना रहतै, नहि रहतै। कतौ भागे ले जाइ छै। बाबू ओ बाबू ओ। हाँ। जल्दी चलक ना, मौसी जाए है गाँव अपन। मौसी जाइ छौ गाँव? हाँ, कल के कि जो बाबू के बजे नहीं या से कहलको बजे ले? हाँ। ओ के नहीं एलिया तोला ने बजबे ले। एते जरूरत कोन ओकरा भऽ गेलै? अरे जरूरी कोन भगलै? हाँ। मौचा ओ तक खिचिया रहल है कर आ बकली में मिया रहल है। छित्ता तोल में मोची जे झाँप के आयल छलै बकली के। हाँ। उहे छित्ता तोल में झाँपले बच्चा दो देलकै। अरे तोरी के। हाँ। छपरे बच्चा दो देलकै। जल्दी चला जल्दी। चल, चल, चल। जल्दी आबा। गे दाय गे दाय, कखन गेलै चुनलाल पाहुन के भजबा से अखन तक बजा के एलै आँय? कहले हम सबेर सकाल निकल जेती आँय, आ से देर भऽ रहल यऽ हमरा। कखन एतै, कखन निकलबै हम? कह तऽ, आबि जेतै तऽ नहि होइतै। हैया आबि गेलै मोची। के बजा के। कते देर लगा देलो आय, लेट भऽ रहल है हमरा, कखन से तैयार चौक भऽ कऽ पर बैठल गेल छियै। छलै तें कनि टाइम लागि गेल। कहलियनि पाहुन कि हम निकलै छी आब। जा जाइ छथिन? हाँ। कोन एहन जरूरत भऽ गेलै से जाइ छथिन? पाहुन, हिनकर सारू खिसियाइ छथिन हर, ओनाहि तो घर पर माल जाल है, के देखते होते दिना, ओनाहि तो कम दिन रहल यऽ, कम दिन सम्हारली हिनका। से तऽ सम्हारली, हम कहाँ कहै छी नहि सम्हारली। ताहि यह दुआरे। बात हम कहलिए, कहलिए कि इ लाना मछी एक दू महीना आल तऽ कहे नहीं लाबो बौआ, ओ तऽ मोचा खिचियायो तो जे कहल के हमरा। नहि बेटा, हम चलै छी, देर भऽ रहल छै। आँय। ठीक है मछी, चल हम छोड़ि दै छियौ तोला। अच्छा। चल। चल। गाली पकड़ा देबो, चलि एबो। चला बाबू, हो मौजी के गाली पकड़ा दै छियै आ दुनू बापू चलि आबो ता छै। चल। ठीक सुन छै। पाहुन, बौआ चल के लऽ कऽ। मौजी, कहलियो किछु दिन और ले जो ना तू। बौआ, कहनी दिन रहल यऽ, 2.5 महीना तऽ भऽ गेलै, कते दिन रहियो हमहूँ अपन घर दुआर छोड़ि कऽ। कहले बेटा कि हम बाबूके बेसी परेशान नहि करिह, जे जे कहतऽ बाबू ओ बात मानिह, बेसी बदमाशी नहि करिह। अब तऽ बुझिते छह कि तोहर माय दुनिया से चलि गेल। मौजी, तू हमरा चल जेबी तऽ अंगना गोल जब तऽ चुना चुना लगते, निको नहि लगते हमरा, निको नहि लगते। अरे बाबू, हमरा तऽ मन छल कि किछु दिन और रहू, लेकिन देखली नहि तोहर मौसा खिसियाइ छथुन ना, ताहि दुआरे जा जाय ये चारा पट्टी वाली जाइ छियै? हाँ ये बहिन, जाइ छियै। किछु दिन और रहतियै ना। देखियो ना चाची, हमहूँ कहै छियै मौजी के किछु दिन लए ला, नहि लए हमर मौजी। बहिन, अगर हमरा समय रहते ना तऽ और दिन रुकतियै हम, लेकिन की कहै छी, अपने हमरा घर पर बकरी पठरू या माल जाल या, और हमर घर वाला अलगे खिसिया छथिन कि घर दुआर छोड़ के कते दिन बहिन के से ओतऽ तऽ रहबे। छै, आँय, ताहि दुआरे जाय पड़े नहि। अच्छा तऽ की करबै, बीच बीच मे आके देखैत रहबै, कियाकि अहाँ सब ने ओकर सहारा छियै। बिन माय के बच्चा तऽ बुझलियै कि केहन। हम अरे तऽ मानै छियै, हमसब अगल बगल मे देखबै, हर वक्त तऽ नहि रहबै। हम तऽ कहलियै पाहुन के कि जाय दियौ हमरे गाम पर, हमरे बेटी साथे पढ़तै, लेकिन पाहुन कहै नहि, बोल ओहि लए हम अकेले भऽ जायब। ई चलि जेतै तऽ हमरा केना मोन लगतै? ओहि दुआरे तऽ कनि छोड़ि रहै छी तऽ भऽ कनि बतियाइयो लेलहुँ, तें दुआरे कतहु तऽ घुमो बहाने चलि गेलहुँ ओकरा लग। अच्छा, लेकिन पाहुन, हँ। ख्याल रखब बच्चा के। ओकरा तऽ हम बिन खूब माय के बच्चा है, कुबेला नहि करबै। से तऽ हम मानै छियै खूब। मौजी जे के मानलक से हम देबै। हाँ बेटा। तू आबत जाबे करिया। हाँ रे बाबू, जहिना जहिना हमरा टाइम मिलतो अबैत रहबो तोहर मुँह देखै ला। कहलहुँ बहिन, टेम्पू कखन मिलतै एतऽसँ? टेम्पू तऽ आबिते जाइते रहै छै, मिल जायत। गे मची गे। हाँ। तू चिंता के करे जा, तू चल ना। जाय। कोनो गाली एते तै पर तोरा बैठा देबो। अच्छा, टेम्पू भल छै नहीं रह के। चलो। कालिया काली वाला चलो पति जब हाँ। हाँ हो जेबै। हाँ तऽ कनि हमरा मौसी के लेने जात ना। लेकिन वो अइ पर ओ चल जाना की भऽ गेलै गे, टेम्पू भल चलाबे तऽ साँझो पल चको ओकर लेट भऽ जेतौ, ताहि दुआरे जल्दी चबे छै खाली यहाँ पर चलि जो। अच्छा, बात तऽ तू ठीके कहै छी। इएह पर हाँ। ठीक है तू दीदी। ठीक छै पाहुन, चलि जाइ छै। आया ओ कनि बैठा दै छी हम अपना मौसी के, कनि लऽ जइया। बैठा बैठा जल्दी। नीके से गाड़ी चलाबै छी, ठीक छन? आ मौसिया, ओलिया के। बौआ, बड़ ऊपर छै, केना हम बैठू? आँय। ओलिया के चल ना, ओलिया के पकड़ लियौ। नहि नहि, भऽ गेलै। बच गेली। हाँ पाहुन, हम तऽ बेरी बेरी एतबे कहै छी, बौआ के नीक जकाँ देखरेख करब, बुझलियै ना? से तऽ हम एगो बात- बढ़िआँ छै तऽ मानै जानै छियै एगो हर बात चीज। आरो, बढ़िआँ जकाँ मानै जानै छी, लेकिन हम नशा पानी करै छी, गाँजा भांग पियै छी, ओ सब नहि पियब। नहि पीबै अहाँके छोड़ि देखते देबै। तऽ बच्चो सीखतै ने, ताहि दुआरे कहै छी नहि पियब गाँजा भांग। ठीक, ठीक नहि छै? पीबै। मौसी गे। हाँ बेटा। कहलियै कि पहुँच जाइया तऽ फोन कऽ दिया हमरा। हाँ बेटा, पहुँचते मात्र हम फोन कर। हाँ। पाहुन, चलियन तऽ। गोर लगै छियौ मौसी। नीके जो। रह, नीके रह। ओ गाली वाला, ओ अब तू खोल जा, जा हमरा मौसी के गोल तक छोड़ दिया, बुझला? अच्छा ठीक है, ठीक है। हाँ जा। जो। फोन करबे करिया। बाबू कहै छै कि पल न लौबे तऽ हम कहै छी बनब बाबू नेता। बाबू कहै छै कि पल न लौबे तऽ हम कहै छी कि बनब बाबू नेता। अपन बिहारमे खाली नेता के खान छै, अपन बिहारमे खाली नेता के खान छै। 6 में छै 90 गो लोग बेईमान छै, छओ में छै 90 गो लोग बेईमान छै, फिर भी भारत देश महान छै। बेटा ले ले छोला पता का केकरा कली बेटा ले केकरा कली चाचा ना छियो ले छा ले तो बा छोट चचा लय कान बांगले तुम्हारे चला गाल में हाथ धो के बजाल देबो बुझले बाप बोले तो हर जहाँ अथी लागे ओकर भाई लागे हो ले कोई लोग हमरा ओइ छै नहीं मतलब या ई सुन रिश्ता फली आबै ले आबै चला एक फूट पी लेना। नहीं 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 पियब। लोग सब कहे कि छिक लिए ते गांजा पीला छे फेफड़ा में धो ले ते दुआरे हम नहीं पीबो। झूठे कहे कर पी ले एक फूट। हे एक फूट पी लेना। साला तोला नहीं धो ले छे ना कसम छे कसम से साला नीक लागे छे मस्त लागे पी हे। पी ना पी ले त ठीके नीक लागे ना सही पी ना देखी ना ले चला तब तू कहै छी तब ला भाई एक छूट मारि लै छियो। मारी एक सूट के लागे दो ले चला ले ओहिमे तऽ माल बनले छिले ठक ले लियो बे माल वाला छलै हाँ। बुझी ले ठक बे ले गांजा भलने चाहे चिकलेट में हमरा पिया देला पी ना देखते चल छी भाई। में आरो होई कर ले तो नीचा नहीं लगते ना। हां दोस्त कहै छै कि एगो अत्या ना खम्बा बे पाई नहीं हो दो पाई नहीं हो पाई नहीं छोड़ कहै छै कि चलो नी कैमरो आबै छै अथी करके कथी चोरी करके कैमरो से। चोरी कह के हां बे केमा ले चल ना कहूं से आन लेबै चोरी करके कसम छी कसम से लियो भाई बढ़िया लगते ले हाँ। मजा आबि जेते तब ओ नहीं तो भाई दोस्त की कहियो भाई बहुते दिन प्याक मारला भऽ गेलो हाँ भाई मन होया कि दालू के प्याक एक प्याक जे पी मस्त लेतियै तऽ लागे मजा पीले। आबि जेते। आ सुन ने वहाँ से आनू ना तऽ ओतऽ ने एगो आम खम्भा आ अथी आनू लेग पीस है आई की आ ले तोल के तऽ पढ़ै लए नहि जेबही छे आ छोड़ना स्कूल के भाई तऽ कॉपी किताब कतऽ राखबिही एमरे कहूँ के दो हजार ने कॉपी किताब एकदम छै कहै छै एनिये जंगल में कतौ नुका दै छै की हाँ, आ तकर बाद चल हो इधर हो लाख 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 वहाँ आन के हाँ आ धऽ दै छियै के कहै छै भाई बढ़िया रहतै बढ़िया रहतै कोई देखबो नहि करतै छी आ किताब है। आब कहलियो दोस्त हाँ दोस्त। आब चल अब खम्मा के जोगाड़ कऽ लै छियै। हे भगवान कोन जन्म के हमरा बदला लै छी। एगो कनिया चले सेहो जुआनी में मरि गेल केना के काहि काटि रहल छी से हमरे आत्मा जानैए। इहो एगो बेटा ये सेहो नशेरी निकलि गेल। हरदम लोग सबसे ताना सुनैत रहै छी अमहर लफागिरी करै छै अमहर करै छै आ पढ़ै सब लए भेजै छी आ से नहि जा रहल यऽ। खाली गेल एम्हर से एम्हर घुमलक सिगरेट गाँजा पियैत रहल डेली शिकायत सुनैत रहै छी तते लफागिरी करै छी से। हे भगवान बेटा नहि रहिती रहए तहन तऽ हम शादियो कऽ लैतहुँ। बेटा दऽ के गेल हमर कनिया से हमरा दुख तते होइए से हमही जानै छी। अले फूला बेदिछा छे एलो जोगी साधु तोहले दुआ अले फूला बेदिछा छे एलो जोगी साधु तोहले दुआ गे कालानी खोइली दे बहु तोहल आई किछ मत के बाल के कालानी खोइली दे बहु तोहल आई किछ मत के बाल। दोस्त हाँ दोस्त अपना सब तो भाई देखी लो आई पियल बाबा लागे छियै। दोस्त अपना जब के तो कोई चिन्हबो नहीं चिन्हबो करते नहीं गांव करतै, में सही में। किछु ना लाला चोला पता चोला काय पता सही में। नहीं हाँ। कहलियो दोस्त हाँ। आई कमाल थकल जाए चना धर कमाल अपना अथी में गांव में अपना गांव में हाँ जे अपना गांव में ककला घर में देख जब ही थकल जाए उ नहीं हो मोटकी नाम हो बमा पुल वाली ने हाँ एकदम सही बात कहली दोस्त हाँ दोस्त। बमा पुल वाली के तकबी त मजा आबि जेतै। की? ओ नहीं तो ओकर छे जे रहै छै पूना पूना रहै ओ ओकर छे बद कमाई है ओकरा पास तब आय पैसा के खाने कौन मलगल पाती है ना चल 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 ओकले थकल छै घुरे चल ये कहलियो की हाँ। चलाकी छै छो थकै के चुप ओतऽ चाप चलै देखाल नहीं बनै के है हाँ। देखाल भऽ जेबही तऽ लोक सब पहचान जेतौ सही में। आ बम्बो पुल वाली पहचान जेतौ हाँ। ताहि दुआरे चलाकी छै थकै के हाँ आले पोला बेबी छाते एल जोगी साधु तोहले दुआ आले पोला बेबी छाते एल जोगी साधु तोहले दुआ जे कालानी खोइली दे बहु पीसा किस्मत के तोहला के बाद। हेलो, भोमा इलेक्ट्रॉनिक से बोल रहे हैं? जी, भोमा इलेक्ट्रॉनिक्स। बोले कि कल खुना पैसा जो दे के आए थे हीटर का गीजर का, सो अभी तक काहे नहीं पहुंचाए हैं? मैडम सॉरी, पहुंचा देंगे, मतलब अभी ठेला नहीं कोई हो पाया, इसीलिए थोड़ा। अरे तो वो आपका गलती है, मेरा गलती नहीं है, समझे ना? 12 बजे तक पहुंच जाएगा आज आपके घर। 12 बजे बोल रहे हैं, कल हम पेमेंट देकर आए हैं और अभी तक हमको नहीं पहुंचाए हैं घर पर। आ जाएगा, आ जाएगा मैडम, आ जाएगा। बस आपका ऐसा ही बात बनाते रहिए। आ जाएगा मैडम, भेज देते बस। और बोले कि इस बार में गर्मी आएगा ना, जी, तो आप ही के कंपनी से हमको एसी लेना है। अच्छा अच्छा, ठीक ठीक है मैडम, डिस्काउंट कर देंगे एसी में आपको पूरा। अच्छा ठीक है, ठीक। इसीलिए तो हम आपसे सामान लेते हैं। ठीक ठीक है मैडम, ओके, thank you. छया गेलौ तोहर पूना, अब बजरिया दुनो सुना। छया गेलौ तोहर पूना, तू बजरिया दुनो सुना। आय गे दाइयो, अहाँ सब के छी? ये कालनी खोइली देबौ तोहर आई किस्मत के के बाद। ये कालनी खोइली देबौ तोहर आई किस्मत के बाद। यो बाबा, हमर किस्मत के केवाड़ अहाँ के ना खोलबै। गे ये तोला बारे में हमरा छपता पता छै। ये तोहर छेल रहै छौ पूना, तू बजाबत रहै छै घर पर झुनझुना, के दा- तोरा मालूम छौ? गे आगे केना देखा सब चीज पता है। गे छपता पता छै। गे हमर नाम छै अल्ली बाबा आ ओकर नाम छै बल्ली बाबा, बुझली? अरनी बाबा, बढ़नी बाबा। हाँ, ए कालनी तू हमरा पहचान न रहल छै हम के छियै। हम तो सब जानै छियै, सब जानै छियै। अरे आगे देखै छियै, पाछे देखै छियै, भूत देखै छियै, भविष्य देखै छियै। अरे हम तो एते तक जानै छियौ कि तोरा घर में घोली छौ, ओहिमे व्यक्ति नहि छौ। आ एतबे नहि, अहाँके केना पता है? हम तो एते तक जानै छियौ कि तू छाँछ में दूध आनने छले, ओ दूध फाटि गेलौ। हाँ बाबा, अहाँ ठीके कहै छी, हम दूध लाल छलियै लेकिन फाटि गेल छलै। अरे एतबे नहि, तोहर छेल रहै छौ पुनः, तू बजबैत रहै छै घर पर बैठ के झुनझुना। के दाइ, के दाइ, ई बाबा के केना सब चीज पता है कि हमर साई पूरा रहे? बाबा कहली और आगे बताओ ना भविष्य। अरे बताओ। अरे आगे और भविष्य की बतैयौ, तोला कोख में तो बेटी छौ। हैं? हाँ बाबा, ओकर नाम लखे तो बुधनी। बाबा हमरा बेटी नहीं चाहिए, हमरा बेटा चाहिए बाबा। अरे ठीक है, तोला बेटा चाहिए तो बेटे हेतो, तोला एमे खर्चा लगतो। बाबा की खर्चा लगते? अरे 5000 रुपया खर्चा लगतो, तोला बेटा जरूर हेतो, बुझला कि नहीं? अच्छा। अरे तू चिंता क्या करे चाहे, कोता ऊपर कोथली उसमें ले चढ़ा दूंगी, छपता है तो तू जो जो बाबा, 5000। कोठा ऊपर कोठरी, ओइ पर हम रेल के ना चला देबै। अरे चला सकै छै। अरे चिंता क्या करे चाहे, अरे सोना चांदी जते खो छपता दान कर हमरा, आ देखे तोला हेबे कर तो छप तल तलक ठीक है निकल बाबा, जातू। हम लाबै छी। अहाँ तऽ एकदम ला, बाहर बैठ। मुंह की ताके छा पाटना। पटना। ए मजा चला। आते है। अरे अबै दी, अबै दी, दालू के आइ खर्चा कैले निकलि जेतै, जेतै। मजा आबि जेतै। बाबा ए ई 5000 रुपया है, लेकिन हमरा भ जेतै ना जे काम अहाँ कहलियै से सफल होतै कि ना? एकदम छपल रहतो पाटना। पटना। अब तो खमा के दम चलि एलो। तो अब तो 2 दिन तक एकदम खमा तोलैत रहबै आराम से। आराम से रहो। आय आय मजा आबि जेतै। मजा आ जेतै। बाबा लिअ पैसा, अहाँ जे जे कहलियै से सफल भ जेतै ना हमरा? हाँ हाँ, छप छपल भऽ जेतौ। अरे बल्ली बाबा, आशीर्वाद। बल्ली बाबा दियौ दियौ अपन चली दियौ। आ दै छियै। दियौ। आहा अरे बलिया छै। छी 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 छी। अरे छी छी बाबा छी। ई कोन जड़ी अहाँ दे रहल छी हमरा? अरे एकदम कल्याण भऽ जेबा तू। ए ई हम जड़ी ई अभी खाली तोरे छियै दै। तू तो भाग वाला छै जे ई बाबा तोरा जली दऽ देलकौ। ई जली छप के मिले है आय, तू तो और कल्याण भऽ जेतौ तोरा तो। तू जल्दी चल बाबा के पैर पकड़, पैर पकड़ आ छिलबा दे। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ बाबा हमरा आशीर्वाद दिया नीक जकाँ। आहा तू निकला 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 निकला। के दाइ, के दाइ। बाबा बाबू। के ई तऽ झूला लाल के बेटा हो। चला। रुक रे, रुक, रुक तोरा हम बताबै छी। पाटनर। रुक रे, रुक रे, रुक रे। रे हमर 5000 रुपया लेके जे भागल जाइ छै से रुक तोरा हम पकड़ के बढ़िया से मचोड़ दै छियौ। बाप बाप के यलुआ बच्चे कल मुंह देख के उठलू हन जे छाल के जतला खराब हो गेल। आय बुझी जा। भाग पाटनर, भाग। मैं मरवा के मर गेलौ आ पैदा क के छोड़ देलको चोरिये चपाटी करेला। आइ हम छोड़बौ ने तोरा। बाप के यलुआ कोन दुलमतिया लागल जे मोटकी मोगी अंगना चलि गेल। उ दोस्त भाई सब मोटकी मोगी तऽ अपने सबके पाछा पड़ि गेलै। बाप रे बाप। भाग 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 दोस्त भाग ले भाग भाग हमरा तऽ तोल होले है हमरा बाबू के जाके ने कहि जाले हमो कहलक हमर बाबू भाग तोली बहिनी ले दोस्त मच्छी मोगी तऽ पाछा छोड़बे ने करतो रुक रे रुक सरदुआ रुक जो हम छोड़े वाली कहाँ से छियो गे दाई गे दाई गे कतऽ चलि गेलै गे कतौ नजर नहीं आबि रहल कोई बात नहीं कतौ नुका रह हम छोड़बौ नहीं तोरा सबके आ जा रहल छै तोरा बाप से हम फरियाबो तोरा बाप से तू देख लिया ही हमरो नाम बम्मा पुरवाली हो। दोस्त हाँ दोस्त ले हाँ दोस्त ले मौगी तऽ गेलो निकाल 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 बाप रे बाप जान बचे तऽ लाखों उपाय आय लेकिन दोस्त एगो बात के दऽ लिया हमरा हाँ दोस्त कोई बात के चितला पता छौ हाँ कही कही मौगी हमरा बाबू के जाके कहि देलकै तऽ हमर बाबू मालबो कलक लेकिन खाइल जाय दी कोइला ओहि जे कोनो गम नहि है कन साल के 5000 रुपया भऽ गेलै ने साल के मजा छै एकदम दारू पिए के आय बाप रे चल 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 दारू पीबै आय मजा छै। राम जी के इच्छा से सब काम तऽ आब कैये लेलहुँ। आब ओकरा थैर के ने कनि साफ कऽ दै छियै, तकर बाद जेबै फेर दोसर जगह जाय पड़त हमरा, दू बेर भऽ जेतै। सब काम करऽ पड़ैया। यो झूना लाल छियै यो। की बाबा पुरवाली? की बाबा पुरवाली करै छियै? हाँ। बेटा जन्मैले छियै पूरा गांव घर के लोग के दुख देबे ला? ई की बाजि रहल छै बाबा पुरवाली ये? की बाजि रहल छी? सही बात बाजि रहल छी। आँय लोक बाल बच्चा के नीक संस्कार दै है, अहाँ के बेटा जे भरि टोला मोहल्ला के जो दुखी कैले है, हाँ। चोरी चपाटी जे करै है से कथी ला? आँय अरे तुरी के हमरा का मालूम छै ई सब करै छै? अहाँ के ई की बाजि मालूम रहल छै? रहत? अहाँ तऽ अपना काम काज में लागल रहै छी। आँय बाबा बन के अयलक हमरा से 5000 रुपया ठकि लेलक अहाँ के बेटा। आँय अरे तुरी के से हमर बेटा ना करै छै। ई चाल चलन ठीक है बेटा के से कहू तऽ? ई तऽ बहुत बहुत खराब बात छै। अहाँ केना दऽ देलियै से हमरा कहू। हम जा रहल छी पुलिस स्टेशन में, अहाँ के बेटा के हम जेल नहीं करवा देली तऽ हमरो नाम बम्मा ए पुरवाली। ई की बात छै? बाप रे बाप, ई की बात छै? की बाप रे बाजि रहल बाप, छियै? बाप रे बाप। आँय? बाल बच्चा के अच्छा संस्कार नहीं देबै तऽ की करत लोग? आँय? भरि टोला के लोग के छुछन्नर के पारा कैले, भरि गांव के लोग के उछन्नर कैले। हाँ आँय? चोर चुहार के तरह घूमत रहैया, बौआइत रहैया आ घरे घरे जाके सबसे पाइ ठकैया। आँय? बाल बच्चा के लोग अच्छा संस्कार दै है। हमरा कनि टाइम दिअ, आँय? आबै छै तऽ हम ओकरा मार समझेबै। मरवा के मरि गेल आ मैं टूगर भऽ गेल बेटा। आँय ई सब की बाजै छै? आब करै छी तऽ हम की बुझै छियै की करैया हमर बेटा से। तऽ पढ़ै अहाँ लिखै लए आबै पुछियौ छै। ने, अहाँ पुछियौ बेटा से कि अहाँके बेटा बाहर में की किरदानी कर रहल है। आँय ठीक छै बाबा पर आबै छै, टाइम हमरा दिअ, हम पुछबै। आबै हम छै जा रहल छी पुलिस स्टेशन ना, में। ना, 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 आ हम केस करब ना, बेटा ना, के। ना, केस नहीं आ करब। केस करके हम जेल में खटवाएब ना, ना, बेटा ना, के। प्यार आ ओकरा हम पुलिस से मार खिलवाएब। चार डंडा पड़त ना बेटा के तब होश ना, ना, ठिकाना ई आएत। सब नहीं करबै, ई सब नहीं, ई सब ठीक है, नहीं। ई सब नहीं हम करब। समझा दै छी। लास्ट वार्निंग दे के जा ठीक छै, रहल नहीं छी। करबै बाबा। आज दिन से बेटा जे हमरा उछन्नर के पहरा देत तऽ हम बेटा के छोड़ब ना। नहीं देतै, आबै छै तऽ हम हमरा समझा पैसा दै छी। चाही 5000 रुपया आ जल्दी से ना बेटा से लेके हमरा दिअ। जे आबै छै हम तऽ छोड़े पूछै छै वाली नहीं छी, हम हमरा। कहाँ से छोड़ब अहाँके? रौ बा, कतो कतो की करा दी नहीं करा दी हमरा से नहीं के। एहि सरवा के हम छोड़बै कहाँ? नहीं हम बैठ के पिटली तऽ पेट के तिल हमरो नाम है छुड़ाला। दोस्त। हाँ दोस्त। केहन रहलै पाती? मस्त रहलै दोस्त। आले इहो छै धमकी, चल पाती हेतै तोरा छाँझ में। हाँ दोस्त। बुझलह कि नहि? हाँ। छाँझ में तू मिली है। ठीक। बलका खम्मा के जे पैसा दऽ एलियै हन, हाँ। बलका खम्मा तोलल जेतै छाँझ में। जो तू जो। जो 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 जो। हाँ बाय बाय बाय, साँझ में मिलेंगे फिर। या मजा आबि गेलै आइ तऽ हाथ तोड़ी के एनाहिते जे गाँव घरमे भाइ बाबा बनि के घुमबै आ थकबै छब से आओर मजा आबि जेतै। ये साला के भाइ कमाइ धमाइ पड़ै नहि, कन आराम से एकदम दिन गुजल काटे के बढ़िया जकाँ। बेटा लागि के तंग तबाह छै। मम्मा पुरवाली से आयल छलै प्राण दै लए। सही गप छै कि गलत छै से नहि। आब औतै तब ने एकरा हम पुछबै, तब नहि हम एकरा हम सब बात फरिया कऽ पुछबै तब ने हमरा एकरा मारैत मारैत एकरा हम छोड़बै। तब हर गाँव से सुनैत रहै छी, ओकरा एको रति संस्कार छेबे नहि करै हमरा। बाबू, कालिया की चलाना, जल्दी चल, हमरा खाय दे देना। सरवा नहीं तंगे तोरा पहले बेर के खाइ ला तोरा पहले बाज, तू पूरा गांव में बेके तोरा हल्ला छबे जे चोर बनोर के हैं। के कहल का के छल के बेटा कहल का चोल बंगल हो के कहल आयल? के ने कहै छै तोरा तो? बाबू, हम तो पढ़ै ला गेल छलियै ना। आँय, हम तो पढ़ि के अखन आबिते छियै तऽ तू कहै छ। पढ़ै ला तू गेल छली, बाबा बनि के कतौ ठठराइयो छली? बाबा बनि के? हाँ। अरे तोली बहिनी, कहीं बम्मा फुलवाली नहीं कहि देलकै हमरा बाबू के ई बात? आँय, अब बाबू के हम की बात की जवाब दिए, की जवाब दिए बाबू के? बाबू, कोनो कोनो बाबा ताबा नहीं बनि के हम गेल छलियै। झूठे कहे अखन। के कहलका तोरा? सर बने तू झूठ बाजै छले, लोग दोसर के कथी भऽ गेलै? ओ बाबा, बाबू, हम नहीं कतौ गेल छलियै बाबा बनि। आयल छलै खुद कहै ले। के आयल नहि तऽ छलै? पता नहि, तऽ हम तो पाँची पाँची ने हम दाबि देली तऽ फेर कथी आयल? बाबू, बाबू, के आयल छलै तोरा के? कहै? बम्मा फुलवाली आयल छलौ। बम्मा फुलवाली? हम कहै छलियै चला के कहि देतै, बम्मा फुलवाली कहि देतै। आइ कहि देलकै ने बाबू के, आ बाबू हमरा मालूमो करतै। बाबू, कोनो बाबा नहि बनि के, बम्मा फुलवाली झूठ कहै छलै। सरवा नहि तऽ कत्तो रखने छै, निकाल जल्दी रुपैआ। कोन रुपैआ? कोन रुपैआ? 5000 रुपैआ ठकने छी ने? 5000? तऽ 5000 नहि ठकने छी तू? बाबू, जूते के बम्मा फुलवाली के। झूठ छै तऽ तू तो आ बाबू। बदली के नहीं हम तो पाती पाती दाई तू बस के बच्चे से तू बदमाशी करे छी। एक तोर के देखै छी, मुड़िए गोइ तब डोले में, डोले में गोइ तब। बाबू। कतऽ रखले छी बता जल्दी रुपैआ। हम नहि लगने छियै। कन्ना ने रखले छी? ओना किया ले प्राग दै ले की रखै छी भैया? केस कऽ देबै, ई कऽ देबै। तुम कतऽ रखले अभी तू? जूते का अगर अगले बात मारे जा तू। वाह, की कर? बाबू, बाबू, गा रहे है नहीं है नहीं है। होइ छै तऽ। बाबू। छोड़ लेकिन छोड़। अरे दादा, बाबू को लगा जा। और बार मैंने और बजमे, बाप रे बाप, और पारे और पाँच की भेलै? बात जल्दी बात। अल बारे। ओमे तऽ 1000 छोड़, पाँच की भेलै? बस बस बस, और की भेलै? अल बाय, अल बाय, बस हो जा, बस हो जा। अल बाय के दारू पी गेलिए। अरे तोरी के। गाजा पी गेलिए। इहे सब पी के जिंदगी के इहे सब नीक बात नहि होइ छै सीखल। 3-3 हजार के खर्च कऽ देला। कन्ना में तऽ पढ़ब लिखब से अथिए ज्ञाने रे, खाली बुढ़बै के चक्कर में कऽ देबै पाँची पाँची बांधि के देब। चल, उठे ले। सरवा निकले, चल तू। तोरा नहीं हम अथी कऽ देलियौ तहन तोरा पता चला दे। कैसा कैसा बच्चे सब हो गया है, एक भी बच्चा स्कूल नहीं आता है। गार्जियन सब कैसा है बच्चे का कि गाइडेंस नहीं करता है। और देखिए ना, इस गांव के बच्चा, 50 गो बच्चा हमारे स्कूल में पढ़ता है, जिसमें से 10 गो आता है स्कूल। अब मात्र 40 गो कहाँ रहता है, कुछ पता नहीं। और उसका गार्जियन भी कैसा है कि एक रत्ती गाइडेंस नहीं करता है बच्चे सब कि हमारा बच्चा स्कूल में जाता है पढ़ने के लिए, नहीं जाता है, कहाँ जाता है, क्या करता है, जुआ खेलता है, चोरी करता है, किधर जाता है। हाँ, एक भी गार्जियन गाइडेंस नहीं करता है। इसलिए जा रहे गांव में विजिट करने के लिए। अब देखते हैं घरे घरे जाकर कि आखिर बच्चा सब रहता है कहाँ। अरे बाबा, हमरा पूरा टांग हाथ के तोड़ देबौ तोरा। अरे। बाप रे बाप, एहन कुपातर बेटा नहि देखलहुँ हन। तोरा पीछे हम की नहि करै छियौ, पढ़ाइ लिखाइ हेन तेन टोटा हम करबाबै छियौ आ से नहि तू ध्यान दै छी। जहिया से के माय चलि गेलौ तहिया से के सब चीज तऽ हम करै छियौ। माय बनल छियौ, भाइके बाबू बनल छियौ। आँय, तू और भाइके तू भाइके बसल जाइ छै। आँय, मुँह तो आबि के इएह तऽ कत्तो कत्तो ने हम भाइके अथी सुनलहुँ हन ताना भाइके, तोरा तो चोर बनबो भाइके अथी दऽ के। पढ़ाइ की केलही, किताब की केलही? आँय, देखै छी सब किया ने के छै, एको गो पन्ना सब छै किताब, एको गो टास सब नहि देने छै। सरवा भरि दिन दबाइ छी तू, उएह सोचै छी कत्तो भाइके चोरी धंधा करू आ की बनि के जाउ, नहि बनि तू पढ़बिही तू की? उजला जदल चिखा देलकै। चोला पता गाने आ चला। तू दोसर के बात तू के नहीं किया, तू तू अपन ज्ञान ले ली कभी कि दोसर बात पर बहक जबी तू हैं? तो तो हम की ना करबो तो तो पता चल तू तोरा हम तो छोड़बो बाबू हम। गोल ने भूख लागल या। भूख लागल चुका तो जब बान्हल दो तो खाई जा नहीं देबो तो तू और तब सीखबही तू। तोरा पीछे बड़ हम मेहनत करै छी, हम किछु बनबे कोनो अफसर बनना किछु बनना, मगर से तू किछु नहि कर सोचि रहल छै तू। बाप रे बाप, मन तो आबै तऽ मारू कपार के फाड़ि दू। का रे रे? सर प्रणाम सर। प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे इसको आप बांधे हुए हैं काहे? वो क्या ना बांधेंगे, तख्त बदमाशी करता है इसे लेके। सही बिल्कुल कहे आप, एक दिन भी स्कूल नहीं आता है ये। अरे लड़का स्कूल काहे नहीं आता रे? कहाँ रहता है? हाँ मास्टरों के शिकायत आता जवाब काहे नहीं देता है? चल झोला पतंगा के जाते। क्या कहे धूनालाल जी, इकरा हम रजिस्टर चेक करते हैं तो एक दिन का भी हाजिरी नहीं बना हुआ है। महीना में सिर्फ 2 ही दिन आया है ये, 2 दिन, अब बाकी दिन गायबे रहता है स्कूल से। कहाँ जाता है ये? गाइडेंस नहीं करते इसको। क्या करे रे सर, अकरा पीछे हम तंग है, नशाबाज करता है, गांजा पीता है, दारू अरे पीता है। नशा करता है रे, अरे कुत्ता नशा करता है। नशा करता है। मार रहा है साहब। हट जा, हट जा। नशा करता है। ऊंची गादल गवला। हाँ कौन सिखाया? चोला पतंगा। 16 पटाखा, उसको भी हम चरसा नाप देंगे, वो भी चोटा नहीं आता है स्कूल। सब के सब एक जैसा ही हो गया। हाँ स्कूल का ही ना, स्कूल का ही नहीं आता है रे। स्कूल स्कूल का ही नहीं आता है। यहाँ चल को आएगा नहीं जो। ओ, वो सिखाता है। जो तू बहुत है। वो छोटा है कहाँ? 16 पटाखा है कहाँ? चल अपना गोल गले। उसको भी हम मारेंगे, बट में मारेंगे जाते, उसको भी गार्जियन को खूब हम बेइज्जती करेंगे। जा रहे हैं, इसको ऐसा ही बांध के रखिए, सर बांध के ऐसा पीछे ही है रखिए खूब बांध के, खाना पीना नहीं दीजिएगा। आप किसी नहीं देंगे खाना, सुधरेगा नहीं ये, सुधरेगा नहीं। तुमको पढ़ाते हैं किस लिए? गाँव बगले जी आओ नहीं बांधे रहो, हम जाते हैं 16 पटाखा घर पे। आप निक लागे छै ने, रहना भूखे मरैत रह आप। गोल आप खूब सब मारबो हम, फाड़ि देबो हम तो अत्ते भाई के सब चीज को। मोती लागल अब किछु रहो आ लागल नहीं रहो, तो हर चीज करू हम जा रहल छी। बाबू चल गए मत का कोनो ने दल के नहीं बुझ बोले यार भूखले प्यासले आते बान बानल लो आए पलत। हे भगवान केहन बेटा देल से नहीं कहे से सबसे अति सुनै छी, एहि दुआरे हम बान्हि देलियै। मारे पीटे छै तबो नहि सुधरैया। हाँ हाँ संगत तो भऽ गेलै बड़ नीक काज केलखिन हँ ने, बान्हि के बेटा के मारि पीट के बान्हि देलखिन हँ, बड़ नीक काज केलखिन हँ। आँय एना में अगर धिया पुता कुछ भऽ जेतै तऽ के देखतै फेरो, के देखतै? एना के बाल बच्चा के मारल जाइ छै, इएह दुआरे रखलखिन ये कि रह दियौ बलुआ तै। आँय गोर लागि कथी हमरा गोर लगै छी? अहाँके बरसवा छोड़ि के गेल कि हमर बहिन पुत के अहाँ नीक जकाँ ख्याल रखब। आँय लेकिन एकरा एहसास दिलवाइए देलियै ना कि बेचारा टूगर भऽ गेल छै। मैं मरने हम सोचलिए कि बाप मैं बाप दुनू के प्यार देते, लेकिन अहाँ तऽ कोनो गंजन में रखै छी एकरा। ओ हमरो से बाहर छै, हर नशा करै छै, एहि सब दुआरे हम एकरा मारने छलियै बान्हि के। नशा करै छै? हर नशा करि रहल छै, गांजा पियै छै, दारू पियै छै। बौआ की कहबै बाबू तोहर नशा पानी करै छी तू? गे मजी गे गाँव के चोला है ना चोला पतंगा उया हमला एक दिन जिगलेत पिया देलक आ एक बुला दालू पिया देलक, उया दिन से हमला चटका लाबि गेलै। ई तेहन काम करै छै, बाबा बनि गेल ककरो ककरो गौए गौए ठोकै छै, 5-5 हजार टकि लेने छलै। अरे एहन बुद्धि सब के तोरा देलकौ रे? आँय केना के ई सब सिखलिही? इएह संस्कार हा? उया चोला वाला जिगल गजब दा बात जे चल तो कोला चोली कोलेला चल तो बाप जाय चलिए। आने की सबटा संगति के वजह से नै पाहु। लेकिन एगो बात कहियन, एहिमे बौआ के कोनो गलती नहीं छै, जे भी कुछ केलकै ई सबटा संगति में आबि के गलत संगति के वजह से, बुझलखिन नै? तऽ एकर मतलब किया ना मारि पीट के बच्चा के बान्हि देतै? केना सुधारतै? अगर नीक बोली कहै छै तब बाते नहि मानै छै। 2 दिन से जब बाल बच्चा के खाए पिए ला नहीं देलखिन हां, हेना में अगर कुछो भ जेतै, मारे पीटे छथिन, ठाव कुठाव चोट के पटक लागि जेतै त केकरा की हो भोगऽ पड़तै? लेनी के देनी त पड़ि जेतै नहि। ओकरा भेजै छै पढ़ै लए आ से नहि जा रहल छै पढ़ै लए, तब हमरा मास्टर आबि के कहलक ई जाइए कहाँ, महीनामे 2 दिन जाइ छै तऽ ओहिसँ पढ़ि लेतै। पाहुन देखियौ, अपन बौआ पढ़ऽ जाइ है कि नहि जाइ है, कतऽ की करे है नहि करे है, सबटा ख्याल हिनका रखऽ पड़तै ना। ही बाल बच्चा है, घर से निकालि देली बस भऽ गेलै कि चलि गेलै बच्चा पढ़ै ला, कि देखऽ पड़तै स्कूल में फोन कऽ के पूछऽ पड़े, हाँ हमर बच्चा पहुँचल कि नहि पहुँचल, पढ़ै है कि नहि पढ़ै है, की ओकर रहन सहन है, केना के रहै है नहि रहै है, केकरो साथ बदमाशियो करे है, सबटा हिनका पूछऽ पड़तै। लेकिन नहि, घर से निकालि दे बुझे हमर जिम्मेदारी खत्म, अतबे ना? आँय? नहि, एतबे हम नहि सोचै छियै, चाहै छै पढ़ा लिखा कऽ आओर उच्च बनवाउ, नौकरी होय कोनो ऊँच बड़का बनाउ, बड़का। इएह संस्कार से ऊँच बनतै, इएह देखरेख से ऊँच बनतै। हिनका कहलियै हम कि नहि होतै हिनका भूते तऽ छोड़ि दौथ, लऽ जाइ छियै, हमरे घरे रहतै, हमरे बाल बच्चाके साथे पढ़तै लिखतै इहो। लेकिन नहि, ई कहलखिन कि रहऽ दियौ, हम केकर मुँह देख के रहब? एक तऽ घरवाली छोड़ि कऽ चलि गेल, कम से कम बेटा के तऽ रहऽ दियौ। हमरा तऽ कहने अपने छलखिन। टेंशन यऽ, जहिया से के घरवाली चलि गेल तहिया से एते टेंशन यऽ से लेके। लेकिन पाहुन, खाली बाल बच्चा के रखले से नहीं होय है, ओकर केना परवरिश होतै, केना नीक संस्कार होतै, केना नीक स्कूल में पढ़तै, केना के जेतै पढ़ल लिखल आ की करतै नहि करतै, सबटा ख्याल रखऽ पड़ै है, बुझलखिन ना? आँय? हम तऽ अपना एना जे छोड़ि देबै, एना मारबै पीटबै तऽ की होतै? आँय? एहि तरह- एना में बच्चा तऽ आओर सुन भऽ जेतै, एना में हेहर होय है बाल बच्चा मारि पीट सँ, ई समझै नहि है। कुछो भी समझावे के रहे है तो लोग प्यार से समझावे बुझावे है, मार पीट के नहीं, मारे पीटे तो और बच्चा है। हम अपना भरि खूब समझेलियै बैसा के आ तबो नहि समझ, तब लास्ट में बनलियै। तब लास्ट में बनलखिन हँ, आँय? तब 2 दिन से बच्चा खेने ना केहन मुरझा गेल है, कते नीक हंसैत खेलैत खिलखिलाइत रहै छलैया, आ से देखियौ तऽ कनि मुँह कान अभी देखऽ लायक है। से तऽ आँय? दुबरा गेल छै 2 दिन में, हमरा अपने अफसोस लागैया हम बेकारे मरलियै। लऽ जी अपना घर हम। नहि नहि नहि, हम केना रहबै अकेले रहब। तऽ केना हिनका से पार लगतै? आँय, नीक से ख्याल रखतथिन ये? आब रखबै हम बढ़िया जे तकरा करबै मेंटेन। मारतै पीटतै तऽ नहि ने ये? नहि, आब नहि मारबै। देखियौ पाहुन, बेर बेर कहि रहल छी, मारला पीटला से बच्चा नहीं सुधरे, ओकरा पर ध्यान दे पड़े, गाइडेंस करऽ पड़े है, बुझल कि नहीं? आँय कियो सब्सक्राइबर बाबू, हम सही ने कहलियै, मारला पीटला से बच्चा सुधर जाए है नहीं, जहाँ तक कि और बिगड़ जाए है। हम मारला पीटला से बच्चा गुस्सा तामस में आबि कऽ जाके कहीं कुछ करि ले, आँय, तऽ ओकर के लेनी के लेनी के देनी तऽ पड़तै ना, ओकर भाग्य के होतै? गार्जियन होतै। ताहि दुआरे बच्चा अगर कतहु जाए है, कोई गलत संगत में रह कऽ कोनो गलते काम करि लै है तऽ मारू पीटू नहि, समझाओ प्यारसँ, किएकि प्यारसँ की नहि भऽ सकै है। बच्चाके सिखेबै पढ़ेबै नीक जकाँ, प्यारसँ समझेबै बुझेबै तऽ अहाँके हर बात समझत, लेकिन मारबै तऽ आओर हेहर भऽ जाइ है, आँय, आओर नहि अहाँके बात ओ बुझत। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हमर पाहुन केलखिन हँ बाल बच्चापर हाथ उठा कऽ, ओहन नहि करब। अपने सब अपना बच्चापर नीक जकाँ ध्यान दू, गाइडेंस करू, नीक जकाँ पढ़ाउ लिखाउ। हँ, घरसँ निकले बच्चा पढ़ऽ जाइ है तऽ कतऽ जाइ है, नहि जाइ है, की करै है, नहि करै है, ओहिपर अहाँ ने ध्यान देबै? आँय, कि बच्चा की अपने मनसँ अथी भऽ जेतै, पढ़ि लेतै लिख लेतै? ताहि दुआरे कहै छी, अपना बाल बच्चापर खुद ध्यान दियौ, गाइडेंस करू, एहन गलती नहि करब जे हमर पाहुन केलखिन हँ।